छोड़ के, मुझे छोड़ के। गोर लगै छी। अपने के भेलियै? हमरा नहि चिन्हलियै? नहि। तोहर पहुना छियौ। हमर पहुना कहाँ है? हम तो देखा है गा। पहुना नहि है? बंहा बेटा कहीं तक पहुना कहाँ नहि छियै। तऽ कहलियै तू आएगा कहाँ हमर पहुना? तोरा जकर है, हमरा जकर है पहुना, तोरा जकर तऽ सार है। कंफ्यूज कुछ तो देखा नहीं है हमर पहुना था। नहि चिन्हले? नहीं। तोहर दीदी के साई छी। तू को लकला कर जा, हमर नहीं दीदी की लगती। नहीं अथी तऽ तोरा एहन भाय है तऽ हमरा एहन साई अरे केना तू रहतै? लगे मारा। हैं? रे तऽ तोरा के हम मारै छियै, तोरा तऽ दुलार करै छियै रे। चल, गे, गे, दैया के दैया। अरे ओना केना धकलै छै रे? आ दुलार करै छै, चल। कथी भेलो रे? ए, कर धरी। ऐ, हैं? मारि दे। के छौ? हम मारते चले हुआ। हम अहाँके जमाइ छी। कथी है? बाबा बाबा दिमाग खराब छौ तोर, दिमाग ठीक छ कि नहि छ? हैं तू बुढ़बा हे। जमाइ छियै तऽ ओना कहि दै छियै, हे देखो आले हाथ नहि लगाबऽ, बुझलक कि नहि? जमाइ छियै तऽ ओना जमाइ के अनजान नहि आदमी छै चिन्हतै। ताहि दुआरे तोरा छोड़ि दै छियै ने, हम बुझलक कि नहि? मुस्की दऽ दऽ कऽ जे हम अबै छियै ता बुढ़बा जमाइ कहता है छियै। बाबू के नहीं मार रौ तू। के छियै रौ? नहीं जमाइ चिन्है छियै छियै। हाँ। है, हमर जमाइ एहन छै आ तोहर बेटी के साँझ छै तऽ कथी कहिया? मारबा मुँह में हुराइट के मारि देबा। चिन्है छ कि नहि तू हमरा? हैं, चिन्है छ कि नहि? जे करे देबा पछुरिया मारि देल कौगे। एने जा। ससुर छ तऽ ससुर तऽ रहबा ए। तऽ कथी? रे केहन आदमी छै रौ? नहीं चिन्है छियै। ए गे मुस्कान गे सुन गे दैया गे कत टाका भऽ गेली गै? के छै? के छै? हम पहुना छी अहाँके। अरे जब दिया तोरा नहि कुछो कहै छै तऽ मन सनकै छ। हैं, चल बाहर निकल ने। हे, ओना केना करै छै? हम सबके चिन्है छी। एकरा। आ देखियौ हम चिन्है छी, कहै छी ई सार भेल, हैं। ई सार भेल, अहाँ ससुर भेल। अरे चिन्हले छ के तू हमरा ससुर? नहि वएह चिन्है छै ने, वएह चिन्है छै तऽ तू केना कहै छै? अगर कोन सुरमा लगे ने छालू के चश्मा लगबै छै, हमरा सार से बतियाय ने। ए देखी फेर तोरा कहि दै छै, दिमाग ठाम में छ कि नहि? हैं? ठाव में तऽ दिमाग तऽ बैठाव में रहतै। चल निकल ने, हे, चिन्है नहि कैला जानै कैला छै। निकलते है? चिन्ह- तू तो हना कैला करै छै? चिन्ह जान ससुर मैं तोरा छै, मेहमान। ससुर हे, फेर, हे, रहबा कहि दै ना। छियौ। हे, ये नहीं आ ये नहीं आ ये नहीं आ देखी तऽ ये नहीं आ हे, हमर सार सार चल मजा कोनो करू। मार ने के छियै? देख के दैया गई ओना कैला करै छै रे चढ़बा। निकला घर से साले। हे, के छै? निकाल ने। कैला निकलते? ये ये नहीं आ ये यहाँ कते निमन छै। ये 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 चिन्है ये छै दिमाग में गली ये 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 सासुर बा के चिन्है छै कि नहि? चिन्है छै कि नहि? या कर जो निकल। ये बाबू कथी करै छै? पर हम कथी करै छियै? उ के कहा छै? तखन जे छौड़ा के गाड़ी पढ़ै छै, एकरा साइड साइड कहै छै जबरदस्ती कथी? हे भगवान, ई तोर जमाइ ह। ओए, तऽ जमाइ एहने छै? हम नहि चिन्है छियै, एहने छै जमाइ? क्या हैं? तो या ई तो बियाह में बियाह कइली ना एकरो जरे, ककरो जरे ना करा देले बियाह। अरे ई नहि छियै, बियाह में दोसर छै रे। ए दाइया, बुढ़बा देखा मुंह देखा, गौर से देखा। ई खोलू ने, आउ ने जत तत दुपट्टा एना ना सरका दै छी तो देखू। हमरा दुपट्टा बड़े निमन लगे है। ले लिया तऽ मेजबान देना नहि छलै, बुझली कि नहि? ई तऽ प्योर मुगिया बुझाइ छौ, बुझाइ छौ कतऽ कहाँ के तोरा हिंग बेचै वाला बुझाइ छौ। हाँ तऽ उहे है। ताहि समय में तऽ दोसर रंग छलै। हाँ तऽ उ दोसर रंग छलै, उ दोसर रंग कइने छलै। उ अपन बाऊ के डर से हाँ। मौगी आबा वाला चाइल तखन तक कंट्रोल कइने छलै। आ तू जे देख गेल छलै तऽ कथी गे। आय कथी बतिया छै बाबू? जरे बाबू तऽ तोरे के नंगटा हो गे। ले मेजबान नहि चिन्हलियै की? नंगटवा कहीं के ताहिमे ई जे है गोंघा एक यौ बीच के भाई छाड़ा। भाई ई हमरा जाइते ने तखनी से हमरा गरियो अबैया। हम कहै रे हम तऽ पहुना छियै, तैयो ने कहै छलियै। यौ आब बच्चा है तऽ आब देखी ने साली ई तऽ साली लाडो तऽ होइ छै, पहिरे बाजी एलियै सासुर तो जाना हुआ नहीं। यौ ओना नहि करू ने, जेना बियाह में कंट्रोल कइने छली तखन अखन ले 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 पानि दे मेजबान के। लेना कंट्रोल छियो ले। ले पानि दे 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 पानि दे। पानी देने जो ना। ससुर ससुर कहत कि बाप सिखा दे छलै या बाप विदागरी करवा एलिया, विदागरी करवा एलिया, एहिमे पूरी उरी ला के। की कहला? पूरी उरी ला के विदागरी करवा एलिया। है तऽ फोन कऽ देबऽ पड़ै छै ने। तऽ फोन के कहती हमरा मोबाइल में बैलेंसे नहि छलैया, कहै छलै रिचार्ज करवा लागी, तऽ हम कहलियै चलि जाइ छी अपने। अच्छा दू चारि दिन रह तकरा बाद जइयो। दू चारि दिन आ तोरा काम छ हाँ। तू जइया दैया बाद में दैया। कैला कैला दैया आइ के तऽ बाद घर में? आयल छै तऽ कते दू पाँच चार दिन नहि दिन भेलै चटका दिन आरो रहती की तै ले। आ तऽ अहाँके बुझल हबे कहै हमरा सट्टा आयल या। अच्छा, अच्छा ले। ले बनाबे तऽ केना होतै? ई सट्टा में हमरा घाटा है, बुझलियै? आ घाटा सट्टा में नहि कतबो जायब। घाटा होतै तऽ ढौआ के पट्टा तऽ तोही लेबे। धै तेरी के, एहनो कतौ भेलैया? 3 महीना नहि भेलै बियाह के आ पूरे चेंज बुझाइ छै मैडम देख तेरी के। ओ बाबू तू लड़का देख ले गेल छलो कि कथी करे ले? अरे जा रसगरे गेली हम, गेल छलो तऽ तोरो मामा ने हैं अधेर गेली हम देखा। देख ले वाला मोगिया हवा की कथी है? मोगिया अरे ओतऽ तऽ सब किछु ठीक छलै, शंका तऽ बुझाइ छै लेकिन तैयो नहि परख सकलियै ने, एकदम ठीक ठाक छलै। हम की जान गेलियै बियाह के बाद एना मोगिया हेतै। तभी ओ गमछा ले रखे छला अथी पर कुछो नहि, बड़ी निमन छलै। ए कथी बतियाइ छियै बाबू? एना जे बतियाइ छियै से हमरा सब कनिको ध्यान नहि देबै तऽ केना होतै? देखा यार के चाइल की गेलै एक रे हटना मनी एतऽ बैठल देना दाबा पर बाबू जरे कहू ना ओना जे दोग में छी बैठल हमरा घर पर जाओ हे दू दू गो भैंसी लगा। यौ चलू ना, चलू ना पानी पिए चलू तो नाश्ता बना दे। पानी हम बाबू जरे बतियाइ छी, हम बाबू जरे बतियाइ छी। बाबू के दिमाग में चाटू ना बाबू ना अभी सदमा में है, शक में है, शक में। अखनी जे हमरा जरे एहन घटना घटल नै ससुर चिन्हैया नै सार चिन्हैया कैला सबटा हमर बाप के किरदानी। जे रुकना का पूरा देख त दुख के घटना बताबै छै केना मोगी करै है। रे चुना बाजा त दही की बने है। हां हे तते मन में दुख भेलै अखने हम कहलियै हम त अपन जे असलियत जे लोक रहै जे छुपा के रखला से फायदा होता है। आ तब देखा जे बियाह में जे आयल रही बाबू गदिया के डीजे सब जे बजै त मन त होइ नाचि ली, लेकिन बाप के डर है मुंह बंद क के बुझला तब जे बैठल रही। गदिया लाना जो मेजबान के लाना जो लाना जो चल ना आराम जा दादा खाइए चल ना आराम करे ले चल ना पकड़ नंबर से ए पूरा पागल बता छी यो कोनो पागल बता छी से पानी पी पानी पी। ओ बुढ़वा हमरा जरा बाद में बतिया, बाद में बतिया जा ना मेजबान हम बाद में बचेबै सरबा तोरबा पिए छी। हां जा जा चल ठीक है ला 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 बाबू जरे चल ना तू है ना यहाँ से बियाह करा देला देख काल में कथी आंख में आलू के चश्मा लगा के गेल छे। हम की जान गेलियै ना हटौ। हां सबटा तोहर मामा के रहने छौ जो मामा के यहन के तेहन तो केकरा संगे फंसि गेल थे तेरी देखली रौ केना भेलै? तोहर कहलिया देखे भाई में निमन से देखिए तो तू कहला नहीं ठीक है लड़का। अरे उ निमने छलै ने, निमने ने छलै ने मंगनी दुआरे ने केली। अब ले घंटा तू हे रौ सार हे सार और टेंशन में सार टेंशन दै छै मत मत सार हम सोच क देबो मारे चप्पल से अखनी हम सरवा सब के एकदम टेंशने में टेंशन दैया सबटा।